नमस्कार प्रणाम, केना छी दर्शक बंधु? भगवान से दुआ करै छी कि स्वस्थ हैब, मस्त हैब। तऽ देखियौ, अखन हमसब पिपरा घाटमे शूटिंग करै लए आयल छी। बोल बमके अखन शूटिंग चलि रहल छै। तऽ देखियौ, काबर लऽ के तैयार छी आओर गेरुआ कपड़ा पहिन के देखियौ तैयार छी। तऽ साथ ही हमर अन्य कलाकार सब आओर सब भी छै, तऽ देखाबै जा रहल छी, अहाँ सबके मिलाबै जा रहल छी। तऽ देखियौ, सबसे श्रेष्ठ कलाकार हमर भेल ई अंगूरी भाभी। अंगूरी भाभी, कुछ कहियौ अहाँ सब हमरा चैनलके लेल। की चैनलके नाम? मंगला ऑफिशियल। हम इएह कहब जे मंगला ऑफिशियल चैनलके अहाँ सब प्यार दुलार आशीर्वाद दियौ बढ़िआँसँ, जे आगाँ बढ़े। जहिना हमसब हर चैनल पर काज करै छी आ हर चैनलके प्यार दुलार दै छियै, तेनाहिते अहीं सबसँ हमसब आगाँ बढ़बै। तऽ अहू चैनल मंगला ऑफिशियलके प्यार दुलार दियौ, आगाँ बढ़ैयौ से कहू। तऽ बस हम इहे कहै लए चाहब। साथ ही आओर कलाकार सब छै, अहाँ सबके भेंट कराबै छी। ढोराइ जी सेहो छथिन आओर भोला बाबा सेहो छथिन। तऽ देखाबै छी अहाँ सबके। देखियौ बाबा। हाँ, चले। की हाल समाचार छै बाबा यौ? ठीक छै, अपन? कहिया हमरा पर कृपा बनेबै जे हमर चैनल दादा के चलते? चलते, चलते। आँय? अहाँ जब हमरा मंदिर आबै छियै, हमरा आंगन आबै छियै, अहाँके दिल से हम पूजा पाठ करै छी। तऽ चलते, वीडियो चलते, चैनलो दन हेतै। तऽ देखियौ, बाबा बनल छै। कते नीक बाबा लागि रहल छै, कते सुन्दर लागि रहल छै। बाबा नीलकंठ बाबा भेलखिन। तऽ हमसब आयल छली बोलबमके शूटिंग करै लए। अभी सावनके समय चलि रहल छै आओर पहिला सोमवारी छलै, ताहि दुआरे हमसब आयल छली शूटिंग करै लए। साथ ही आओर कलाकार, अन्य कलाकार से भेंट कराबै छी। देखियौ। नमस्कार, हमहूँ आयल छली बोलबम के शूटिंग करऽ लए। बुझियौ। मंगला जी के साथ मे। एना किया बजै छै? झाड़ा लागल है की? नहि यौ। तऽ कैमरो लगा। झा नहि लागल छै। तऽ की लागल है? अखनी जे है, धूप में मन अथी भऽ गेल, छितिर बितिर भऽ गेल है, बुझलियै? भूख लागल है? बुझियौ। तखन देखियौ, धूप तते छै, बहुत टाइमो भऽ गेल छै, धूप बहुत छै आ धूपमे हमसब शूटिंग कऽ रहल छी सबगोटा बोलबमके। तऽ शूटिंग लगभग भऽ गेलै। आब हमसब शूटिंग खतम करब। गाड़ी सामने लागल छै, गाड़ीमे बैठबै, हमसब घरके लिए रवाना भऽ जेबै। देखियौ, हमर ऑटो ड्राइवर सेहो छै। चाह। देखै छियै, ऑटो ड्राइवर सेहो छै आओर हमर कैमरामैन देखियौ सेहो छै। आओर कहाँ गेलै हमर एकटा आओर कलाकार है कऽ, जकरासँ मिलाबै जा रहल छी? देखियौ। रू बहू। रूपमती से। देखियौ, रूपवती। आ कालापति उधर। हाँ, तऽ देखियौ, साथी नवीन जी आओर नीतीश जी सेहो छथि। सबगोटा छियै, सबगोटा एतऽ आयल छी शूटिंग करै लए। पूरा टीम छै हमर सबके। तऽ जहिना हर चैनल पर प्यार आशीर्वाद देलियै, तहिना इहो चैनल पर प्यार आशीर्वाद हमेशा बनेने रहियौ। नया नया वीडियो लऽ के बहुत जल्द अहाँ सबके बीच उपस्थित हैब। तब तक के लिए हर हर महादेव, हर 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 कमलेश्वरी महारानी की।